फिलहाल अहाँके हम कलवाही के दुर्गा मंदिर लग पहुँच गेल छी और हमर पाछा अहाँ सब देख देखैत हेबै जे पंडाल के निर्माण जे भेल छै से अहाँके लगभग पूर्ण भऽ गेल अछि और देख सकै छी अहाँ सब जे बहुत ही सुन्दर और भव्य तरीका से प्रतिमा माँ भगवती के बनायल गेल छै और अते नीक लागि रहल अछि। छोट छै चाहे बड़का छथिन, ई मेहनत कऽ रहल छथिन आओर ई हमरे फील्डके छथिन, मतलब हमर सबके फील्ड भेलै क्रिएटर, चाहे केओ भी रहै कतौ भी बड़का रहै, यदि ओ आबै छै तऽ स्वागत केनाइ हमर प्रथम कर्म बनै छै। ई छलै करमौली वाला दुर्गा मंदिर के। जे जे आदमी करमौली वाला दुर्गा मंदिर के हमर वीडियो देखब, लक्ष्मीपुर अगर एबै अहाँ सब तऽ आगा में इएह गेट भेटत महाकालेश्वर धाम और अंदर जे जेबै तऽ बहुत ही भव्य तरीका के मंदिर छै और एतऽ प्रवचन चलि रहल छै। नमस्कार, आप प्रणाम अछि, पैर छुबै छी, गोर लागै छी, मालिक हमर नाम अछि। स्वागत अछि अहाँ सबके अपन चैनल अपन ब्लॉग पर। तऽ जेनाहे हम अहाँ सबके कहने रहौं जे दुर्गा पूजामे हर जगह हम घुमैके प्रयास करबै। कोलका जे वीडियो रहै से अहाँ सबके कोइलखके वीडियो देने रही। कोइलख गेल रही, भटसिमरमे 2 जगह कवर केने रहौं। ओकर ब्लॉग जे अहाँ सब देखऽ चाहै छी तऽ हमर यूट्यूब पर अपन ब्लॉग सर्च कऽ के जा सकै छी। और नहीं तो अगर अपन ब्लॉग में अगर अहाँ हमर इंस्टाग्राम पर जुड़ल छी आ नहीं देखलहुँ हँ तऽ हमर इंस्टाग्राम वाला स्टोरी जाके देखबै, ओहि पर अहाँके भेट जायत। तऽ फिलहाल जे छै एखन देखैत हेबै ई रोड पर कतऽ छी। ई रोड जे छै से अहाँके भलनी कलुआही वाला रोड एखन हम ई जे छै से अहाँके कलुआहीके तरफ जाइके प्रयास कऽ रहल छी। तऽ कलुआही जे छै से अहाँके एतऽसँ बड़ बहुत तऽ 3-4 किलोमीटरके दूरीमे बचल अछि। और एहिसँ पहिले अहाँके रसीदपुर और करमौली, और करमौलीके अलावा जे देखल जाय तऽ अहाँके अथी ओहिसँ पहिले छलै लक्ष्मीपुर। तऽ ई 2-3 टा जगह पर जे छै से हम जाइके सोचने छलहुँ हेँ। तऽ एखन जे छै से फिलहाल सबसँ पहिले कहलियै कलुआहीके अथी करब, कवर करब, ताहिके बाद जायब इम्हरसँ जाइत कलामे करमौली, लक्ष्मीपुर, रसीदपुर जे भऽ सकैए तकरा कवर करिते जेबै। तऽ चलै छी कलुआही दुर्गा मन्दिर और ओतऽ की की भऽ रहल अइ, केना माँ भगवतीके पूजा हेतनि, पाठ हेतनि, से अहाँ सबके देखायल जेतै। तऽ अहाँ सब लास्ट तक ई ब्लॉगके देखबै। जे आदमी सब कोइलख वला ब्लॉगके नहि देखलियै से आदमी जरूर जाके कोइलख वला ब्लॉगके देखब। तऽ चलै छी सीधा ओतऽ। अखन फिलहाल अहाँके हम कलुआहीके दुर्गा मंदिर लग पहुँच गेल छी और हमर पाछा अहाँ सब देखैत हेबै जे पंडालके निर्माण जे भेल छै से अहाँके लगभग पूर्ण भऽ गेल अछि और आइ 5वीं पूजा छै। हम अहाँके देखबै छी बैक कैमरा। कलुआही मेन चौक से कनिये अंदर जेबै, ई वाला ढलैया वाला रोड छै और ई ढलैया वाला रोड के क्रॉस कऽ के जखने अंदर एबै तऽ ई अहाँके मंदिर भेटत। एहि मंदिर लग अहाँ जहन एबै तऽ बहुत पैघ कैंपस छै और ई कैंपस में जहन अहाँ घुसब तऽ देखबै जे सबसँ आगाँ में अहाँके मंदिर अहाँके भेट जायत और माँ दुर्गा के जे छनि प्रतिमा सेहो अहाँके ऊपर में छनि। अखन अहाँके आवाज आबैत हैत वीडियो में जे लगातार मंत्र उच्चारण भऽ रहल है एतऽ। तऽ ई जे छै से अहाँके कैंपस से बहुत सुंदर पीपर के गाछ छै और बहुत मतलब एहि फैल में बनायल गेल अछि मंदिर। और मंदिर के हम अंदर जाके सेहो दर्शन करबै छी। मार्केट के साइड जे छै से अहाँके अगर दहिना तरफ जे देखबै तऽ पूरा मार्केट लागै छै। और आगा में जे अहाँ सब देखबै ई अहाँके श्री विनोद नारायण झा के द्वारा बनायल गेल छनि और मंच छै, कला मंच निर्माण, जेना सबठाम मंच रहैया तेना इहो मंच छै। तऽ देखैत हेबै आगा में पंडाल तंडाल सेहो लागल अछि और कनी देर पहिले विनोद नारायण झा सेहो आयल छलथि। आ बाजार सब जे छै से अखन अहाँके लागिए रहल छै। देखै छियै भाई साहब सब टेंट वाला एकदम लटकि लटकि कऽ पूरा लागै छथिन मीना बाजार सजा देने छथिन, जे नहि कहै छै हमर मिनी वाला वाला स्टाइल में ई तऽ हिला देलखिन यौ। आ एहिठाम देखैत हेबै छौड़ा सबके कुदकै लए तऽ अहाँके कमिए नहि रहै छै, जतऽ जेबै ततऽ तऽ ई कुदकै वाला नहि भेटल, मतलब बुझियौ मेला नहि होइ छै ओतऽ बढ़िआँ। ई भऽ गेल मेन कला मंच आ कला मंच के साइडे साइड देखियौ ई कात भऽ गेल पूरा अहाँके बाजार। एहिठाम जे पूरा मार्केट लागल छै, एहि मार्केट के बाद सीधा सामने सामने अगर अहाँ सब देखबै तऽ सामने में अहाँके दुर्गा मंदिर अछि और दुर्गा मंदिर के अंदर जाइ छियनि और भगवती के प्रणाम करै छी, अहूँ सबके दर्शन कराबै छी। आ ताहिके बाद जे छै से अहाँके कलुआहीसँ आगाँ निकलल जेतै। और एकटा आओर छै अहाँ सबके लेल सरप्राइज, जे विवेक भाई सेहो भेट रहल छथि, ओ कलुआहीके छथि, हुनकर वीडियो अहाँ सब देखैत हेबनि। तऽ विवेक भाई लग सेहो जायब और हुनका लग वीडियो बनायब, तऽ हुनको से भेट घाट हेतै। तऽ वीडियोके पूरा एकदम लास्ट तक देखैत रहियौ। ई मंदिरके प्रस्थान जहन करबै तहन अहाँके ई भेटत और अंदर जा अहाँके लऽ जाके देखबै छी। देखियौ ने तऽ माँ भगवतीके बहुत सुन्दर प्रतिमा बनायल गेल छनि। देख सकै छी अहाँ सब जे बहुत ही सुन्दर और भव्य तरीकासँ प्रतिमा माँ भगवतीके बनायल गेल छनि और एते नीक लागि रहल अछि। एतऽ जे छै से मूर्ति हर साल बनैया और भसान होइ छनि माँ भगवतीके और सामनेमे जे छै से एतै अहाँके बलि प्रदानके जे छै सेहो एतै कयल गेल छै। अखन हम आयल छलहुँ अहाँके कलुआही दुर्गा पूजामे विजिट करैके लेल। तऽ सबसँ पहिले कलुआही मंदिर पर एलहुँ और ओतै विवेक भाई के घर छनि। अहाँ सबके ई कोनो परिचय के मोहताज नहि छथि। नमस्कार, नमस्कार, अहाँ सब गोटाके नमस्कार। हम छी विवेक कुमार। हालांकि परिचय के मोहताज छियै एखनो, लेकिन ओते बड़का नहि छियै एखन जे जनता चिन्है, लेकिन तैयो काम कऽ रहल छी ताकि अहाँ सबके पसन्द आबै और काल्हि भऽ कऽ अहूँ सब चिन्हू। केहन लागल अहाँके कलुआही? कलवाही तऽ मतलब बहुत नीक लागल आओर कलवाहीमे अहाँसँ भेंट कऽ के सेहो बहुत नीक लागल। बहुत नीक लागल। मन गदगद भऽ गेलै। आओर बहुत ही डाउन टू अर्थ आदमी छथि आओर हमेशा हमेशा हिनकासँ मतलब कहलियै कलवाही आयब तऽ भेंट केनाइ तऽ जरूरिए छै, तऽ मुलाकात भेलै हिनकासँ, बहुत नीक लागल है। आ भाइ साहेब जे छथि से बहुत नीक जकाँ हमरा सबके बातचीत केलथि है। जे एकटा होइ छै, एकटा देखैत हेबै बहुत आदमी जे एकटा बनै जे छथि, वीडियो बनबै छथि, तऽ कनि आबि जाइ छै माइंडमे, कनि आबि जाइ छै ईगो, से एको परसेंट विवेक भाइके माइंडमे हम नहि देखलियै। आओर ई देखि कऽ बहुत नीक लागल है जे ई नहि देखऽके ई सोचल कि नहि जे ई आदमी जे एलैए तकरा 50टा फॉलोअर छै कि 500 फॉलोअर छै कि 50,000 फॉलोअर छै, से चीजके हिनका अन्दर जे छै से बहुत नीक लागल है देखैमे। तऽ एक जे कहता से आब विवेके भाइ कहता। एना छै कि ई जे छथिन से छोट छै चाहे बड़का छथिन, ई मेहनत कऽ रहल छथिन आओर ई हमरे फील्डके छथिन। मतलब हमर सबके फील्ड भेलै क्रिएटर, चाहे केओ भी रहै, कतहु भी बड़का रहै, यदि ओ आबै छै तऽ स्वागत केनाइ हमर प्रथम कर्म बनै छै आओर इज्जत देनाइ तऽ छै। लेकिन संस्कारेमे छै कि भाइ जते डाउन टू अर्थ रहब ओते लम्बा टिकब। यदि शुरुआतेमे यदि घमंड दिखा देबै तऽ भाइ चारो गाछ टूटि सकैए आंधीमे। सही बात। इएह सबसँ बाकी बहुत नीक वीडियो बनाबै छथिन। एक बेर अपन डायलॉग बजियौ बोला। हौ बाबू। हिनकर जे हौ बाबू डायलॉग बजै से बड़ नीक लागै हमरा। इएह बात पर हिनकर नीक देख लेबै आओर अहाँ सब हिनका फॉलो सब्सक्राइब जे भी छै सब कुछ कऽ देबै आओर हमरो सब कनि प्यार बनेने राखब। प्यार। आओर की कहू अहाँ सबके, अहाँ सबके ई कहब जे ई फील्ड ओते आसान नहि छै, फैमिली वगैरह सबके मैनेज करऽ पड़ै छै आओर हमसब अखन ओहि लेवल पर छी। अहाँ सब बहुत जल्दी इंस्पायर नहि हमरा सबसँ, अखन हम इहे कहब इंस्पायर नहि होइके छै हमरा सबसँ। हमसब बहुते मेहनत करै छी। केओ भाईजी मतलब बहुत पहिले छथिन आओर हम तऽ 2019 से पीछा लागल छी, कहीं ध्यान देबै आओर पढ़ाइ लिखाइ करैत रहब। पढ़ाइ लिखाइ करैत रहब भाइ साहब, जे छै से एहि चीजके पाछाँ दिमाग नहि हैत, किएकि आसान काज किछो नहि छै फील्डमे। तऽ कोनो भी काज करबै अहाँके मेहनत करय पड़त, तेना इहो प्रकार क्रिएटरोके जॉब जे छै से आसान नहि बुझबै। आओर बाद बाकी ट्राइ करऽ चाही तऽ अहूँ सब ट्राइ कऽ के एक बेर देख सकै छी कि ओहि बाकी लए। ई जे बात छै ने कि समाज पेरेंट्स हो गए, से तऽ कहबे करत। जब तक अहाँ खुद स्टेबल नहि हो तब तक नहि। अब हमर ई सलाह है, बाकी अहाँ सब देखल हमहूँ सब कनि स्टेबल नहि छी फिलहाल। सही बात छै। कनि मनि हमहूँ सब संघर्ष कऽ रहल छी आओर एखन बहुत संघर्ष करबाक छै। एखन तऽ संघर्ष के तऽ 1% स्टार्टे भेलै, स्टार्टिंग बहुत बहुत बड़का एखन बहुत ऊपर तक जेबाक छै। आओर एनाहे अहाँ सब अपन प्यार बनेने रहियौ आओर बादमे जे छै से विवेक भाई सब संगे जे छै से अहाँके आओर वीडियो भेटैत रहतै। एखन तऽ स्टार्टिंगे पीरियड छै, तऽ ताबतके लेल अहाँ सबके धन्यवाद कहब। धन्यवाद, सब गोटाके धन्यवाद। आओर आगाँ चलै छी, फेर अहाँ सबके देखबै छी। अखन आयल छी अहाँके करमौलीमे आओर कलवाही से कनि आगाँ एबै तऽ करमौली अहाँके देखायत। तऽ करमौलीमे बहुत ही भव्य दुर्गा पूजाके आयोजन भेल अछि आओर बहुते सुन्दर पंडाल छै। आओर आवाज जे बैकग्राउंडमे आबि रहल है अहाँके, ओ आवाज जे छै से अहाँके भागवत कथाके अछि। तऽ भागवत कथाके आयोजन भेलै, बहुत सुन्दर लागल देख कऽ जे एहि जगह पर भागवत कथाके जे छै से प्रचार प्रसार कयल जा रहल छै। तऽ बहुत ही सुन्दर तरीका से सजावट भेल छै, अहाँ सबके हम देखबै छी। करमौली वाला मंदिर के फील्ड देखियौ कते बड़का छै। आओर एतऽ अहाँ देख सकै छियै जे आगाँ मे झूला सबके व्यवस्था एतौ कयल गेल छै टाइट से। आओर एहि कात अहाँ हमर नजारा देखियौ, ओतऽ भागवत कथा के पंडाल लागल अछि आओर भागवत कथा के पंडाल में कते भक्तगण सब छथिन। आ सामने में देखियौ कते सुन्दर टेंट अछि, मतलब ई टेंट के देख कऽ मंत्रमुग्ध भऽ गेलहुँ जे कते सुन्दर बनायल गेल छै। सम्भवतः ई मध्य विद्यालय अछि ओतऽ के। आ बहुत नीक ग्राउंड छै, बहुत बढ़िया स्पेस छै, तऽ ई स्पेस के बहुत बढ़िया से यूज कयल गेल अछि। आवाज कनि बेसी आबि रहल छै ने, ताहि कारण से अहाँके वीडियो पूरा फ्रेश नहि आबि रहल अछि। तऽ ई छलै करमौली वाला दुर्गा मंदिर के। जे जे आदमी करमौली वाला दुर्गा मंदिर के हमर वीडियो देखब, कमेंट जरूर करब आओर एतऽ के रील्स आओर अपन ब्लॉग पर अहाँके ई शॉर्ट्स वीडियो अहाँके जरूर भेटत। तऽ आगाँ आब चलै छी लक्ष्मीपुर या रसीदपुर, एहि दुनूमे से कतहु एक ठाम तऽ जेनाइ जरूरी अछि। लक्ष्मीपुर अगर एबै अहाँ सब तऽ आगाँमे इएह गेट भेटत, महाकालेश्वर धाम। आओर अन्दर जे जेबै तऽ बहुत ही भव्य तरीकाके मंदिर छै आओर एतऽ प्रवचन चलि रहल छनि। अतः देखियौ सोमनाथ महादेव, रामेश्वर बाबा, विदेश्वर नाथ, सब बाबा के ज्योतिर्लिंग सबके एतऽ स्थापना कयल गेल छनि। और सामने में अहाँ देखियौ कते भव्य मंदिर छनि भगवान के। और एतऽ कथा जे चलि रहल अछि, सब आदमी आरामसँ एंजॉय लऽ रहल छथि। अहूँके देखाबै छी, अहूँ एंजॉय करू।